अहूँके धन्यवाद आ परमेश्वरोके धन्यवाद, किएक तऽ परमेश्वर पिता हमरा दुनू गोटेके मौका देलनि कि परमेश्वरक वचनके अध्ययन कऽ सकी। मुदा एहि बातक लेल जाहि विषय वस्तुक हम चुनाव कयने छी ओ थिक ईश्वरीय पुरुष के छथि। आब अहाँ कहबै कि यौ एकर की मतलब भेलै, ईश्वरीय पुरुषके अर्थ अहाँ की लगबै छी? हमर कहक अर्थ भेल कि जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन व्यक्तिगत उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेने छथि ओ थिकाह ईश्वरीय पुरुष, अर्थात हुनका जिनगीमे ईश्वर छनि, हुनका जिनगीमे ईश्वरक आशीष छनि आओर ओ परमेश्वरक संगे चलैत छथि। ई तीन टा गुण ईश्वरीय पुरुषमे अक्सर देखल जाइत अछि, हुनकामे रहैत छनि। पतरस एहिठाम अपन पत्रीमे ओकर तेसर अध्यायके 11 आ 12 पदमे एहि बातक उल्लेख कयने छथि। ओ बतौने छथि कि जँ अहाँ सचमुचमे प्रभुक संगमे रहैत छी आ प्रभुक महिमाके करैत छी तऽ एकर मतलब इएह भेल कि अहाँक जिंदगीमे निश्चित रूपेण ईश्वरीय गुण हैत। ईश्वरीय गुण की थिक तकरा विषयमे हमरा लोकनि देखब कने। ओ थिक विनम्रता, नम्रता, प्रेम, दया आ क्षमा। ई जँ स्वभाव अहाँक जिनगीमे अछि, जँ एहि तरह अहाँ बढ़ि रहल छी आ जँ ई स्वभाव मनुख जातिके जकाँ अहूँके हृदयमे अछि जेनाकि आन लोकक रहैत अछि जे ईश्वरके छथि, तऽ अहूँ बुझि जाउ कि अहूँ ईश्वरक लोक बनि गेलहुँ हेँ। ईश्वरीय कृपा इएह थिक, ईश्वरीय महिमा इएह थिक। जँ अहाँ एहि बातक कऽ रहल छी तेकर मतलब भेल कि प्रभुक संगे अहाँ छी आ प्रभु अहाँक संगमे छथि। तहन जे काल अहाँक जिनगीक लेल छल, जाहि बातक लेल अहाँक विश्वास छल, जाहि बातक कथा अहाँ कऽ रहल छलहुँ हेँ, ओहि बातमे अहाँक सिखनाइ बड जरूरी भऽ जाइत अछि। ईश्वर जहन अहाँक संगमे छथि तहन कोनो बातक लेल चिन्ता नहि करियौ। जँ अहाँ चिन्ता कऽ रहल छी एकर मतलब अहाँ ईश्वरक लोक नहि छी। अहाँ चिन्तन करू, अहाँ चिन्ता नहि करियौ। जहन अहाँ चिन्तन करैत छी तहन ई हैत कि अहाँ प्रभुक वचनक लेल भूखल प्यासल छी आ हुनकासँ सीखऽ चाहैत छी। यैह थिक ईश्वरी लोकके स्वभाव। जहन अहाँ ईश्वरीय स्वभावमे आगाँ आबि रहलहुँ हेँ तऽ हम अहाँसँ इएह कहब कि अहाँ परमेश्वरक लोक बनि गेल छी, अर्थात परमेश्वर अहाँक संगमे छथि। परमेश्वर पिताके इकलौता पुत प्रभु यीशु मसीह अहाँक दोस्त बनि गेलाह, अहाँक मीत भऽ गेलाह, किएक तऽ परमेश्वर अहाँसँ ततेक प्रेम कऽ रहल छथि जाहि प्रेमक विषयमे बजनाइ बड मुश्किल भऽ जाइत अछि। कोनो दुनियाके पोथी एहन नहि थिक जकरामे ई शब्द भेटैक कि परमेश्वर हमरासँ कतेक प्रेम करैत छथि आ हुनका अहाँ नाप कऽ बताउ। केओ हुनकर प्रेमके नाप नहि सकैत छथि, एहन नपना कतहु नहि बनल अछि। मुदा ईश्वरीय पुरुष जँ अहाँ स्वयंके बुझैत छी, जँ अहाँ ई देखैत छी कि ईश्वर अहाँक संगमे छथि आ पिता परमेश्वरके महान महिमाके काज अहाँक जिनगीमे भऽ रहल छनि, तहन ईश्वर आ हुनक आशीष आ हुनक उपस्थिति के अनुभव अहाँ व्यक्तिगत रूपे अपन जिनगी में कऽ सकलहुँ हेँ। ई थिक ईश्वरीय पुरखके गुण, जिनका लगमे ईश्वर छनि, जिनका जिनगीमे ईश्वर छनि आ जिनक जिनगी ईश्वरे ईश्वर भऽ गेल छनि। दोसर शब्दमे, जँ परमेश्वर पिताके अथाह प्रेम अहाँक लगमे अइ तहन अहाँ ओहिमे डुबकी लगाबैत रहब, अहाँके कहियो अहाँ अकछायब नहि। अहाँ ई नहि कहबै कि यौ हमरा मोन नहि लागैए, हम किएक ई दुनिआँमे छी, हम किएक एहिठाम पठाओल गेलहुँ हेँ, ई सभटा प्रश्न अहाँक जिनगीसँ समाप्त भऽ जायत जहन अहाँ स्वयंके ईश्वरके पुरुख बुझि जेबै। जँ अहाँ ईश्वरीय पुरुख भऽ गेल छी, ईश्वरके सङ्गे चलनाइ आरम्भ कऽ देने छी तऽ ई सभटा बात अहाँक जिनगीमे भऽ जायत। एहि बातक एहिठाम पतरस बाजि रहल छथिन। पतरस कहैत छथिन कि ई सभटा काम अहाँ कऽ सकलहुँ हेँ जँ अहाँ ईश्वरके लोक बनि गेल छी, जँ परमेश्वर पिता अहाँक उद्धारकर्ता भऽ गेल छथि। दोसर गपमे, जँ प्रभु यीशु मसीह अहाँक ईश्वरके रूपमे उद्धारकर्ताके रूपमे आबि गेल छथि, तहन ई काज अहाँ बड्ड आसानीसँ अपन जिनगीमे कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम जाहि पदक हमरा लोकनि देखैत छी, पतरस बाजैत छथि कि हमरा सभक जिनगीके की ठिकाना? अखन खूब नीक जकाँ झकझका रहल छी आ मुदा कनेक कालके बाद जाकऽ मुरझा जायब। जेनाकि फूल दिनमे खूब नीक जकाँ फुलैत अछि आ गमकैत अछि आ साँझ होतैए बहुत फूल एहन होइत अछि जे झड़ि जाइत अछि। जिनगी एही तरहके हमरा सभक थिक। मुदा जँ अहाँ ईश्वरसँ दोस्ती कऽ लेलहुँ हेँ तहन अहाँक जिनगी बहुत नीकसँ कटत आ बहुत नीकसँ चलत। इएह हमर अहाँक लेल एकटा प्रार्थना अछि। हम प्रार्थना कऽ रहल छी कि प्रभु हमर लोक जे सब छथि हुनका अहाँ अपन जिनगी दऽ दियौ, जाहिसँ कि हुनका जिनगीमे जे ईश्वरके महान काज छनि से होइत रहनि आ ओ ईश्वरक लोक कहाबथि। किएक तऽ जँ अहाँ ईश्वरक लोक कहाबैत छी तहने अहाँ परमेश्वरक सङ्गे जा सकलहुँ हेँ। चलू आब दोसर दिन फेर अपनेसँ भेँट करब।